अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह तृणमूल कांग्रेस पर जमकर निशाना साधलनि। ओ ममता सरकार पर राज्य में भ्रष्टाचार, हिंसा आ घुसपैठ केर बढ़ावा देबाक आरोप लगौलनि। अमित शाह कहलनि जे कतेको बरस धरि बंगाल प्रत्येक क्षेत्र में देशक नेतृत्व कयलक अछि। कतेको साल धरि एतय कम्युनिस्टक राज रहे। ओकरा बाद ममता दीदी एतय आबि के एहि भूमि के घुसपैठ, भ्रष्टाचार, अपराध आ हिंदू लोकनि पर अत्याचार केर केंद्र बना देलनि। सरकारक दिस सं जारी आंकड़ा के अनुसार अप्रैल 2024 में वस्तु आ सेवा कर केर संग्रह 2.10 लाख करोड़ रुपए छल। ई 1 जुलाई 2017 सं जीएसटी लागू होयबाक बाद दोसर सबसं बेसी संग्रह छल। मई महीना में 2,01,050 करोड़ रुपया जीएसटी वसूल भेल। एहि महीना में पिछला साल के मुकाबला 16.4% बेसी जीएसटी संग्रह भेल। एहि सं पहिने अप्रैल महीना में वार्षिक आधार पर 12.6% बढ़िकऽ 2.37 लाख करोड़क सर्वोच्च स्तर पर पहुंच गेल छल। बिहार सरकारक पूर्व मंत्री आ राजद सुप्रीमो लालू प्रसादक पैघ बेटा तेजस्वी प्रसाद यादव के एकटा पैघ बयान सामने आयल अछि। तेज प्रताप यादव एहि बेर अपन छोट भाई तेजस्वी यादव लेल रवि के सोशल मीडिया पर एकटा पोस्ट केलनि। ओ तेजस्वी सं कहलनि जे हमर भाई, हम हर परिस्थिति में तोहरा संग छी, तो जयचंद सब सं सजग रह, कारण ओ सब ठाम अछि। तेज प्रतापक पोस्ट सं राजनीतिक गलियारा में हलचल मच गेल अछि। लोजपा रामविलास के राष्ट्रीय अध्यक्ष आ केंद्रीय मंत्री चिराग पासवान पैघ जनसभा करऽ जा रहल छथि। एकर नाम नव संकल्प महासभा राखल गेल अछि। ई सभा 8 जून के आरा केर बाबू वीर कुंवर सिंह स्टेडियम में होयत। एहि कार्यक्रमक लेल राजनीतिक गलियारी में पहिने सं बहुत चर्चा भ रहल अछि। किछु कहैत छथि जे चिराग केंद्र सं बेसी राज्य पर अखनो ध्यान दे रहल छथि, त किछु विपक्षी नेता कहि देलनि जे लोजपा केर नेता चिराग पासवान के मुख्यमंत्री पदक उम्मीदवारक रूप में देखल जा रहा अछि। बीतल 24 घंटा में देश में कोरोना के सक्रिय मरीज सभक संख्या में भारी उछाल देखल गेल अछि। वर्तमान समय में देश में 3,758 कोरोना संक्रमित लोकक इलाज चल रहल अछि। कोरोना सं अखन धरि 1,818 लोक संक्रमण सं मुक्त भेल छथि, जखन कि 2 कोरोना संक्रमित लोकक मृत्यु सेहो भ गेल अछि। महाराष्ट्र आ दिल्ली में 400 सं बेसी एक्टिव केस अछि। केरल में कोरोना के 64 नव मामला सामने आयल अछि। एतय आब सक्रिय मरीजक आंकड़ा 1400 पहुंच गेल अछि। बॉलीवुड अभिनेत्री उर्मिला मातोंडकर काल्हि भोरे बूंदाबांदी के बीच शक्तिपीठ कामाख्या धाम में उपस्थित भेली आ मां कामाख्या के दर्शन केलाक बाद हुनकर आशीर्वाद लेली। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।